बाबू 50 गो टका लेके आउ ने। यही लेबर चले छै, 50 टका मांगे छै लेबर, साथ में खटा नहीं पड़ेगा पैसा, चल। तोरा ई खटे वाला नहीं बुझबै छौ। तो हाँ? तो की? सबसे पहिले हम करबै वो। उ सब नहीं चलतो, यही लेबर खटे छै। 50 टका दो सीधा। मकान बनाए ले, ओकरा बाद तो सब। 50 टका दो हो ने सीधा तो अखने हमरा। की करबा? बाबू। 10 टका देबू। 50 10 टका। हाँ। 10 टका में तो पूरियो नहीं। पुड़िया खा जा सब। नहीं, पुरिया हम तऽ घर छै। बिस्कुट ला पुड़िया ना आबै छै। पुरिया बिस्कुट ला। पुरिया हमरा सब खेबे करब। ठीक छै, ले ले। 10 टका बाबू हमरो दान, सिगरेट पियै। बाबू एगो। फेरू बोललो अच्छा। अथी ना आबै छै पियै ला, पेप्सी। बाबू पैसा दे एगो पंची एकदम। हम लेबो लेबो, 10 टका पकड़, पैसा जे ढेरी लेबर चले छै, जा। हमरो दान। भाई की करे? दू गो पुरिया होतै। पूरे है बात करे छै। हां। पेप्सी। चलो। चल निकल, लेबर रोज नहीं मांगा लगते पैसा तो कहां देबे परेशान के हैं भैया? हाँ। बाबू से मांगलो 50 टका, देलखो 10 टका, एकदम उ कंजूस छ। कंजूस छै। तब। एक नंबर महाचू मक्खी चूस छै, समझला अपना बाबू? उपाय कोनो लगाब। आबे दोसरे उपाय लगते लगते, समझला? हाँ। आबे जे छै, कहै नहि छै, सीधा अंग्रेज घी निकले छै। हाँ, ई दिमाग लगेलो तो आबे सही। देखा हमरा दिमागक कमाल, एकरो कहिनो अथी लगबै छै। चलो। हाँ? चलो ओकरो। आब 10 टका देलकै। हाँ। ओकरा देखे आब की हाल होइ छै। 10 टका से की होतै? 10 टका से कोइ 10 टका मे की होतै बा? कुछो नहि होतै, एगो सिगरेट के खनिए खनि राखी। एगो रजनीगंधा 25 टका। 25 एगो 20 टका। जवान छै एखनी लायक छियै, 50 टका बुढ़वाना मे खींचू से देल चाहे छै खूब ना। मक्खी चूसे, चलो ना। एकरा एखनो देखियो केना हटाबे, एकरा हम लगबै छियै जुगा। चलो। छोड़वा सब कहाँ चला गेल छै? महा मशीन बन भाई ते बन। खाली घूमलो पड़े जाए, वहाँ खेत में पानी पड़ता है, मशीन बंद भाई ते। मशीन बंद है। तबा की करिया हम? जल्दी तेल ले पोसे, तेल ले करो, ऊ कावलो ऊ कावलो। ऊ छोटका। हां। रे छोड़ा। बोलो इज्जत खाली घूमलो रे, खाक तीन थरिया मर गए। की कहै छै भैया हो? ए बाबू, देखा ने, तू फालतू काम बोलते रहे छै। आ तू बात बोले छियै। की करना छै? आ जल्दी से तेल लाने, पानी पटवल जो खेत में दो मशीन बंद पैसा भाई। कल करना छै? 5 लीटर। 5 लीटर। अच्छा, तेल बाद में ते पहिने खाय छियै हम भैया, भूख लागल छै घूमे हमरा। तोरा पेटवा में देबो ना, चल ना, पहले काम कर, मां बंद है मशीन। ओत्ती दूर जेबै तेल वाल खेत पटेबै, भूख लागल, खेबै कखनी? साइकिल छौ, साइकिल। अच्छा, दो ना होटले में खा हाँ, लेबै। ठीक है, होटल में खा, होटल में खा लेबै। ना। की बोलले यार? ना ना, दो वैसा पैसा बोले। तेल लगाबै छै। वैसा हम तो नाम। जल्दी पकड़, बंद भाई ते मशीन। चलो। ठीक है, जब ऐसा की लेके जाइ छै। ओ जे छै ने, जमक जपा हरदम कोनो से कोनो। जल्दी निकले फदरा जा। चाचो भैया, 500 तेल ले लेबो। रुक रुक रुक, 500 तेल मान हरा रहा। तब। 500 दिलन छै बाबू ने। हाँ। 200 रुपया के तेल लिया, समझला? अच्छा। 300 बचा लिया, ठीक छ? ठीक ठीक ठीक। 300 बचा लेबै। हाँ। कोन ना ओ खैबे पीबै पुड़िया दुकान में बहुत सिगरेट बढ़िया दिमाग लगेलो भैया। हाँ? तो ठीक कैलो। और डिब्बा के ढारी देबै तेल। हाँ। कहबै 5 लीटर ढार लिया, समझला? हाँ, खूब रहो, जा छो लगा। बुढ़वा के 200 तेल लेबो। बुढ़वा के झट पता चल जो हमें तो बैठे। हला डिब्बा। बड़ा जल्दी में छै। बड़ा जल्दी में नहीं रहबो। डालना है तेल। 5 लीटर तेल ढारी दिलियो मशीनो में, चला के चल लिए लियो। हवा 5 घंटा तेल चली जेतै मशीन? 5 घंटा चलो कि 10 घंटा चलो, हमे ठिकाल ले छियै ओकरो। Before listening. ठीक काने ले छै। तेल ढारी दिलियो, चलो के घंटा हमरा। तो करिया करे बोले जा। भूख लागलो छै खूबे, खइबो रखिए। चल गया कितना गया घरू में से ना भेजबो। अइला रे? हां, अइलियो भाई। 300 रुपया बचेले छै? हां। देखियौ। दिमाग के खेल छलो सब, ई बचलौ 300। 300 बचलो ने? हां। हले 100। मुँह की तकै छै? तोरा 200 कते सौ? तब हम्मे बड़ा छियो, हम्मे दिमाग ले 200, हम्मे तो 300 लेबै तो। उ सब नहि होइ छै, आधा आधी करो। की केला ना होता ना 100 100 हम्मे खाइ छी रजनी के ना तो खाइ छी मधु। चल हम बाबू के कही देबो, नहि लेबो यो, नहि लेबो। अच्छा बा, रुक ने, रुक ने, आधा आधी बटिल ने। हाँ, यार, कहियो। क्या करबो तो ने? हाँ, चलो भंजीबै म। बाबू बोली भात सब भेट खेल खराब। हाँ, तोरा कहियो रहिल तऽ मारियो देलो। अच्छा, बाबू के नाम लेलियो तऽ। हमरा दुनू भात छी, समझला? बाबू के बता। हाँ, चलो ठीक है, भंजा के ना दे 50। ओ विश्व बाबू हो। हाँ, हाँ। मशीन तो बंद भए गेल हो। कहीं ना? बजे ना लो। 5 लीटर तेल देने छियै तऽ खाली अपना धरलो छै। अहाँ 2 घंटा में मशीन बंद भए गेल। मशीन बंद हो जा, कुछ हो जा, हम ठीक कर ले छियै। आ तोरिक तेल आब हम्मे की करियो, हम्मे तेल नहीं हन पीबी गेलियो। हम्मे मशीन देखबो नहि तोरा करलियो। 2 लीटर घंटा खा जा। 2 लीटर तऽ घंटा नहि खाइ छियै, 1 लीटर घंटा खाइ 5 लीटर तेल देलियो, 2 घंटा में खत्म भए गेलो तेल। के देने छलहुँ तेल मशीना में? हमरे छोड़वा गेल रहे। बोला भो ओकरा। यारे जल्दी बोलबो न विश्व बाबू, कते देर लागै छौ? अच्छा बोलबै छियै यारे। हम तो तेल पटना में भरल है, की करना है? की ले बाबू हौ, गरजै छौ? ये की कहै छै? की? जे तेल केतना भरा में तेल धरने लो? 5 लीटर भरी के। तऽ मशीन 2 घंटा में बंद भए गेलै। हम्मे की करियो, 2 घंटा में बंद 1 लीटर घंटा खैता छै मशीन तेल। हमे 5 लीटर डालियो, 5 घंटा में मशीन चलतौ तोरा। 5 घंटा। तो खोली लेबो तेल। हमे मशीन लग गेलो नहि लियो, देखलियै पानी बंद भए गेलै तब गेलियै। तोरी माँ बाबू की कहै छौ? ये झूठ बोले छै, मैं झूठ बोले छै, तो झूठ बोले पैसा छै। आब कोर्ट कन चेक कैला, हम्मे उ तोरा सब ना। विश्व बाबू ओहू दिना देखे नहि छलियै 1 लीटर घंटा खाइ छै। आँय बोला तोरा सब नहि 1 घंटा चलै एक घंटा चलते छै, ठीक छै। आ देलकै हम 5 लीटर, 5 घंटा चलता है मशीन हमरा। अब हम्मे की करियो, यहाँ पैसा बचल कौन है पैसा? जुआ खेल। पैसा उसा चेक। फट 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 फटाफट चल निकल। तेल दोहन विश्व बाबू होना केना ना होता? वही मशीन तेल तेल डालना छियौ। कोनिया देख चलता है। ना चली तो जो ना तेल तो हम छिपा ले छै। ठीक छै, हमे चललहुँ। पट्टी जना छियो खेत। हम हाँ। मशीन बंद के चली दो। ना तो तोर हो की कहै छियौ? हम्मे तेल देले पैसा नहि छै, तू सुनिए तेल हमरा बाबू। जा देख चेक कर जा मशीन में तेल छै कि ये ले ले के तेरा पी ले। मोबाइलो छै तेल। तेल पिए छै की रा? किसान है ना मशीन वाला ना। लागै छै हमरा बेट भाई कम छै, कई गड़बड़ कोनो करने छै। ओ दिना तेल देने रहियै, 1 1.5 घंटा खेने रहै, आइ खना फुर्ती भए गेलै। देखै छी उदास, की बात छै रे? मारले बाबू की रे? की कहियो भाई, आइलो रहो मशीन वाला बाबू ठिन। अच्छा। कहलकौ कि 2 घंटा मशीन चलना आ खेत अधूरे रहि गेलो छौ, तेल कमे देले रहो। अपनो दुनू के चाल पता नहीं चलिस तो बाबू रे। की कहियो भैया, अब मारो खेलियो मारो। मारबो कल बाबू? बाबू गाल लाल के देलकौ, तहूँ मारलो भैया यहाँ। आ सुन, आबे जे छै ने बाबू ठक्कै के अलग जुगाड़ लगबै छै, समझला? लगाबो। 500 टका के ठक्के आ दोनों भाई चलबै भागलपुर, समझला? अच्छा। एकदम सुपर हिट फिल्म लागलो छै, फिल्म देखबै होय आ खैबै पीबै। चलो तब। भांज के देखो बाबू पैसा। आइडिया बतबै ने की करना छै। की आइडिया? बाबू लग तो जइहा। ठीक छौ? ठीक छै। हाँ। हमे हिना से फोन करबो। हाँ। ठीक छै। हाँ। जैसे बाबू फोन उठेतो। अच्छा। तो बाबू के जे पंचिया कर लिया, समझला? हमे फोन पर जे छै ने बाबू के बाबू बाबू की छै। हाँ। मौसी से बहुत प्रेम छै बाबू के, समझला? हमे बाबू के मौसी जे छै अपना मतलब बाबू के साली हम बनी के ओकरा बात करबो, ठीक छै? अरे तोरी के बड़ा बढ़िया दिमाग हाँ? लगलो भैया, चलो चलो। फोन हम व्यस्त रहते। हाँ। तू अपन निकाल यहाँ से। तुरंत हम निकाल लेबै, चलो। निकाली हाँ। हाँ। तू हिना सुन, हाँ। जैसा हमे मिस कॉल मारबो ना। हाँ। तू मिस कॉल मारबा, हम हिना से फोन करबो। बाबू फोन उठेते। हाँ। उठेते कहे बाबू बाबू मौसी के फोन छौ। बाबू फिदा बेच तो मौसी के फोन, समझला? वही बीच में तो अपन चलो सैया तब। निकाली लिया। हेलो मौसी ग। हाँ, ए it न बाबू सुतलो अछि। बाबू हला मौसी के फोन एलो। अरे मौसी जी गा। हाँ। हेलो। हाँ जीजाजी प्रणाम। का हाल भाई? बढ़िए बा। बहुत बहुत दिन के बाद याद करत हमरा के। अइलू अइबो घूमे ले? जाब ना जीजाजी, तोहरा खातिर हम जान दे देब हो जीजाजी। आइ कहाँ तोरा ख्याल आ गेलो बात करे? ख्याल तो हम तो उन्हें तो खलाल नहीं करत हमरा के। हाँ, हम्मे भूल गेली ना। हाँ, आवा कर घूरे खातिर हमरा घर। आज जइबू कभी, तू आबू ना आज। ठीके बा, पैसा भेजा दियो, हम चल जाई। पैसा भेजबू हम? हाँ, पैसा ना भेजो तो हम कैसे जाब जीजाजी? ठीक है, ठीक। ना बारह। हो भैया, आइली। हँ। या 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 या। याद भैया, सुतर रहो फोन से। निकल नहीं ले? हाँ, निकाल ले। तोहर भाई ने एकदम एक नंबर भाई का। पैसा रहो ने भाई को टजी में रहो तो रोजी में। एक कोट का सब खर्चा। सब खर्चा हो हो गेलै। खाए के पैसा नहीं रहता है। ये नहीं खेले छियो ना, इसने तो पूरी ओकरा खेले छियै। रहो बाबू, कुर्तम 1200। 1200 छला। मन करो सब भेल ला लो। ना ना, एनो गलती ना करिया, इकट्ठे काल भाई ना। हाँ। बुढ़वा के पता न चलिस तो। अच्छा, ओहि 2500 ले लियो। बहुत मक्की चूस बूढ़ा छै, समझला? धीरे धीरे लेबै। धीरे धीरे के तब पता चलते पैसा कहाँ गेलै, पता चलते तब न चल है नहीं पता। हाँ? आबे आबे चल हम भागलपुर, समझे ना? वहीं फिल्म देखबै, भोजपुरी फिल्म, वहीं खै फिल्म आ खाना पीना खेबै, समझला? हो जेतै 500, नहि तऽ हाँ, आरो कोनो बहुते दिमाग है। लगाबो, आरो एगो 500 छै, ओहो ला लेबै। ना ना, एहन गलती नहि करिहा। चलो तो एक हाँ, हम चला लेबै, चलो भाई। मालिक, पैसा दो। पैसा? हाँ। अच्छा, ठीक। अरे, पैसा छलै रे 1200 रुपया रे। लागल जे छोड़बा आर ना और फेर करलकै जे फोन केने रे, कहलकै मौसी के फोन एलो छौन। आँय, तखनिए बेटी जो पैसा से निकाली लेके। अब की करियो? साढ़े 700 टका ले ले। आँय। 700 से कम चले वाला नहीं छौ। ते रुका लेबे करबै हले। अयबै की? जो। 1200 दो। पैसा नहीं छै। पैसा छड़ा पूछबो, पैसा पहिले ले अयतै ने तऽ लए तोरा पर देबो, जो। बाबू, हाँ ठीक है। जान छै इंजीनियर साहब। इंजीनियर छै? हाँ, ये सब जान छै घर मकान जे बनबै छी और। हाँ, ओकरे नक्शा बनबै ला। हाँ, नक्शा बनबै छै, सब कुछ यही करै छै। अच्छा। इंजीनियर साहब छै गे। हाँ, की कुछ कह रहो की? कह रहियो काल हम कुर्ता जे टंगने रहिए वहाँ घरों में। 1200 टका रहे, 500 की भए गेलै? तोरो होश हवास के ठिकाना रहै छौ की रे भाई? हाँ? ते हमरा का जतो ना। गिरलो छौ कुर्ता से। गिरी जे कुर्ता, पैसा गिरे छै ना। हाँ, लगा दे कुर्ता। हमे जब पैसा लै छियो, मांगी के लै छियो बाबू, 10 टका दऽ, 100 दऽ। मांगे ले जे गिरतै सब पैसा ना। कते ले तो सुतलो में। आरो लेबरो के देलियै 700 टका। वही 900 टका। पंचया तोरा सब ठीक चली गेलो। तोरा होश के ठिकाना रहै छौ? हमरा दोनो भाई के इंजाम। हमे बढ़ियां गने गन छियै पैसा रे। हमरा तोरा दोनो, हमरा दोनो भाई इल्जाम नहीं लगबा, कौन हम पैसा चोरबे नहीं छिकै। तो दुनू ने। हाँ। मांगी के लै छियै। मांगी बोलो, 10 टका 20 टका उ ले ले। सब नहीं विश्वास करबो। तखनी ने बात करे रहिए हमे फोन पर। तखनी तो सब कुछ कर ला पैसा के। काली ले मौसी के फोन करा दे, हमे चली गेलियै। हमरा हमरा भाई पर विश्वास है, एकरा झूठे पैसा हमे सब मारबो पैसा निकाल भाई, परसन का लेबर का लेतै। ई नंबर कहाँ चल गेलै रे? नंबर मिलै नहि छै एहिमे। कोइ उड़ा देलकै छोड़बा आर ने। सालीके नंबर रहै एहिमे। ई तऽ घरवालीके नंबर छिकै, सालीके नंबर कहाँ चल गेलै? छोड़बा सब रहतियै तऽ कहतियै नंबर ऊपर करै लए। अरे आवा जा रे, ए छोड़ा, कोने जा रहा? की एला बाबू? ओ अरे है, मौसी के नंबर रहो। की भए गेलै? छेबे नहि करै, कोइ डिलीट कए देलकै की कए देलकै? डिलीट नहि हेलो तऽ बाबू। तब रुको, की हो जाइ चेक छै? करै छी। अच्छा अच्छा, एकरा हम 400-500 रुपया खर्चा छै बाबू। तब सबके नंबर आबै छै, केकरे नंबर नहि छै, एके गो नंबर छौ। से की भए गेलै मोबाइल मे? एकरा में खर्चा लगतो 4-500 टका, तुरंत आबिस तो हमरा मौसी के नंबर। मने मौसी के नंबर के लेल 500 टका लगतै। हाँ, ये में नेटवर्क नहीं आबै छौ। सबके नंबर छै एहिमे देखा। नेटवर्क नहीं छौ, जेबन चूहा के दुकान ओ। ओकरा कहबै केकरो नेटवर्क भेजी दो, 500 ठीक, टका ठीक, लेते। ठीक, सही कहला, चूहा के कनि जोर तुरंत तोर नंबर आबिस तब तुरंत दियो 500। जा, तुरंत देखो मौसी के नंबर केना नहि आबै छै। चल है तू 500 पैसा देखा त। दान हमे तोरा कुर्ता नहि छुबो। हाँ हाँ, बस सुबह नहीं देबो, बस पैसा चोरा ले छै। हमे मोंगी के लै छियै। कन्ने छोड़ा, अरे ई त छिटकनियो टूटि गेलो रे। मौसी याद करे छै, हाँ? हाँ, ठीक कहला। जल्दी पैसा देबो तोरा मुँह ठीक होतै ना। जेबो नहीं मिले झोरा। दोहन जल्दी जेबो। हले हले। तो बैठो तलो। जल्दी है त। 100 आरू देखियो ने बाबू। ना आबे नहीं मिलतो, वो 500 तक कहला ना। ई दो करे दे देबे। बस जो ठीक है आओ। ठीक छौ। जल्दी है या। की हाल बारे देखै छी। हाँ भाई आइल यहाँ बाबू फोन तो ठकी के मोबाइल में कुछ नहीं लड़के के मौसी के नंबर नहीं छो। कहली तुरंत तुरंत दै छी निकाल के 500 याद दो हो ना। देलखौ ओ, तो 500। हमरा भाई एक नंबर हाँ। भाई, 500 के ध्यान दो। सब कुछ मोबाइल में नहीं लो छे। बराबर हम पैसा नंबर देले देखलिए चाहिए ना ना। काम छै नु कैलो आज नंबर। अन्य ठकना सब ना। ये ना ठकी ठकी ले अपना सब कम चलते रहते। पैसा उड़ान गेलो रे 500 भागलपुर में। हाँ, दोनों भाई खर्चा खत्म हो गेलो। ई जे ठकलिए। हाँ। एगो हमहूँ बुद्धि लगेलिए। की? गुलाम में ला देते ओ, खेलते तो तो एकदम एडवांस केना मो घुमबो रात के। हाँ। फिल्म केना देखबो? लागिन भेग ले जुगाड़। या ढेरी रे दुनो बार दिन भर रात भर टम साइम खते हो। ओ, तो हमरा भाई चलो। एक नंबर भाई के तो तो। काम चलन छ। हला बाबू हला मोबाइल ला ठीक हो गेलो नंबर एलो मौसी के। भए गेलो ठीक। हां। वाह। नंबर जो फ्रेम मौसी के। अरे बात करो। तो सब जो। ठीक छ। तो जो तो सब जो भाग हम बात करबे।